हम मधुबनी जिलासँ गङ्गा मैया अहाँ सबके सङ्गमे आयल छी। पोखरिमे जे अपना सब छठि माँके कथा सुनै छी से हम सुनबै छी। एक व्यक्ति छलखिन एहन, हुनका एकटा बेटा छलनि। ई कहानी कठोर साउस लाचार पुतोहुके छै। एके गो बेटा छलनि। ओ बेटाके जे बियाह केलखिन, ओहि लड़कीके नहि माय छलनि, नहि बाप छलनि, नहि भाय छलनि, केओ नहि छलनि। ई तऽ बियाह कऽ कऽ आनि लेलखिन। बच्चा रहनि कनिआँ, हुनका बड़ दिक्कत दिअ लगलखिन। बेटा हुनकर बाहर गेलनि आ पुतोहुके ई घरमे लऽ कऽ रहलखिन, लेकिन कनिआँके बड्ड कष्ट दै छलखिन। तऽ ई कनिआँके नैहरामे तऽ कोइ नहि छलनि, लाचार छलखिन तऽ रहबे करथिन ने दुःख सुख काटिके। एहन छठि सनके व्रत अयलनि तऽ पुतोहुके कहलखिन की से गै, छठिके व्रत छियै, जरना बीछके लागऽ जे पकवान ठकुआ बनेबै से डोरीपर नहि बन्हिहेँ, बिना डोरीके जरना लागऽ तब हम ठकुआ पकायब। पुतोहु गेलखिन आ बीछि लेलखिन जारनि आ कनै छलखिन जे हे छठि मैया, हमर कोन कसूर, हे दीनानाथ, हे आदित्यमल, हमर कोन कसूर से हम एतेक कष्ट कटै छी। आइ जे एगो भाय देने रहितहुँ, आइ जे एगो माँ रहितए, एगो बाबूजी रहितए तऽ एतेक कष्ट हमरा नहि होइतए। एलखिन, छठि माँके बहुत दया लगलनि। हे भगवान, एहन कठोर साउस जे एतेक बच्चाके दुःख दै छै। नाग देवताके भेजलखिन, हिनका जरनामे लपटा गेलनि। ओहि बचियाके अपन डोरी समझलखिन, नहि देखाइ देलखिन। हिनका आनिके रखलखिन तऽ अपन ई जे छलखिन नाग भगवान, ई हटि गेलखिन आ जारनि राखि देलखिन। हिनका खाना दै छलनि गुड़ा खुद्दीके रोटी, नारियर खप्पीमे पानि दै छलनि। तऽ ई जे खाइ छलथि से खाइ छलथि, धरती माताके कहै छलखिन, हे माता फाटू, जे हमर ई सन्देश अहाँ राखू, जहिया हमरा वक्त लागत तहिया देब। धरती माता फाटि जाइ छलखिन, ई रोटी ई पानि ई एहिठिन सौंपि दै छलखिन। एहिना फेर कहलकै कि गै, आइ जे हम सन्देश बनायब छठि मैया लए ठकुआ पकायब से चालनिमे कऽ पानि लागऽ, आइ चालनिमे पानि आनिके लोक आँटा सनतै। गेल घाट पर, कनै छलए, हे माता हमर कोन कसूर, हे छठि मैया हमर कोन कसूर जे आइ नैहर हमरा बिहुन कयने छी, तैँ ने ई हमर दशा अछि, से हमर कसूर जे यऽ से माफ अहीँ करबै। बैसिके कनै छलखिन, पानि उठबै छलखिन, हिनका पानि नहि रहै छलनि, पानि एहि बाटे बहि जाइ छलनि चालनि बाटे। फेर आँखि बन्द कऽ कऽ छठि मैयाके ध्यान केलखिन, हे माता हमर जान बचाउ, आइ तऽ हमरा जेहो दैए गुड़ा खुद्दी खाइ लए सेहो नहि देत। हे माता हमर आइ जान बचाउ अहाँ, हम कोना पानि लऽ के जायब जे आइ ठकुआ बनतै, जे हमर साउस घरमे रहऽ देत, आ नहि रहऽ देत तऽ हम कतऽ जायब। फेर छठि मैया एहन कऽ देलखिन जे तुरत सभटा चालनिके जे छलै हन भूर सभ मुना गेलै। हिनका पानि लेलखिन एक चालनि, आबि गेलखिन। आब ओ साउस जे छलनि हुनकर कठोर साउस, तऽ ओ तऽ हिनका ई करै छलनि जे एकरा एतेक दशा करै छी जे हमरा घरसँ चलि जायत। पानिओ आनि लेलकनि, आब तऽ आँटो सानि लेलखिन। आब कहलखिन आब एकरा की करब निकालैके वास्ते, तऽ रचै छलखिन बुद्धि सब। कहलकै गै, आइ जे हम छिट्टा झाँपिके जेबै जे घाटपर से उजरा साड़ी लऽ कऽ जेबै ने, हमरा घरमे उजरा साड़ी नहि छै, से ई करिया साड़ी लऽ जो आ घाटपर से खीँचके उज्जर कऽ के लागऽ, तब तऽ घाटपर जेबै आ तब तोरा रहनाइ हेतौ, नहि तऽ आइ खेनाइ पिनाइ रहनाइ तोहर नहि हेतौ। फेर ओ कनिआँ एहि लऽ कऽ गेलखिन, केतनो खीचै छलखिन नहि साफ होइ छलनि। ओहि दिनमे तऽ साबुनो नहि छलैए, ओ भेटै छलै सोडर छलै। बहुत कानलखिन, बहुत कनलखिन। फेर छठि मैयाके ध्यान केलखिन, हे माता अहीँके कहब आओर हम ककरा कहबै? हमरा तऽ नहि माय अछि, नहि बाप अछि, नहि भाय अछि, ककरा कहबै? एकटा अहीँ हमर माय बाप बनिके छी, तऽ हमर अहाँ जान बचाउ। फेर छठि मैया ततेक बगुला भेजलखिन, ततेक बगुला भेजलखिन जे सभटा लोलसँ बगुला पसारिके साड़ीपर रगड़ि देलकनि। पाँखिके करिया साड़ी उज्जर भऽ गेलनि, उज्जर भऽ गेलनि। फेर ई हँसी खुशीसँ अयलथि। साउस कहलकनि, बाप रे, ई तऽ जीतल जाइए, एकरा केना निकालब घरसँ? हमर बेटा जे चलि आओत तब तऽ एकरा राखिए लेतै। से हमर बेटा जाबेर नहि यऽ ताबेर एकरा घरसँ निकालब, कहबै बौआ भागि गेलऽ। आब तऽ ई जीतल जाइए, आब की करब? पहिले जमानामे जे जकरा घोँघा कहै छै, डोका, ओहिके खप्पा सब रहै छलैए। ओहिके गाँथिके कनिआँके कहलकै, गै, हमरा उखि अछि रोडक कातमे, से के कहलक तोड़ि लेत, छठि सनके व्रत छियै, से तू जो ई घोँघा हार ले आ लोहा डाँग ले आ चारू आड़ि तू दौड़ैत रहिहेँ जे कोइ हमर उखियार नहि तोड़ए। अगर तोड़ि लेतौ तऽ तोरा घरसँ निकालनाइ छौ, ने रहऽ देबौ ने खाए देबौ। फेर कनिआँ गेल, ई गेल सन्देश बनाके घाटपर गङ्गाजीमे छठि करै लए आ कनिआँ गेल अपन घाट ओतऽ खेतमे उखियार ओगरै लए। छठि मैया चलि अबै छलखिन आ छठि मैया तऽ सभटा देख रहल छथिन। आ छठि माइके ई पुकारि रहल छथिन, हे माता, हे दीनानाथ, हमर कोन कसूर? से हमर तऽ अहीँ सब आब उगारब हमरा विपत्तिसँ। चलि अबै छलखिन। दीनानाथ अबै छलखिन शाममे घोड़ापर चढ़िके। देखै छै चारू आड़ि दौड़ल घुरै छै, दौड़ल घुरै छै घोँघा हार लोहा डाँग लऽ के। रोकि देलखिन। कहलखिन, गै हरमुरही, तू के छियह? तू किया सब घाटपर छठि करैए? एहन भारी व्रत छी, हमहूँ जा रहल छी जे जिनका जे चीज नहि हेतनि, कोढ़ीके काया देबनि, अन्धाके नैना देबनि, निपुत्रके पुत्र देबनि, निर्धनके धन देबनि, लेकिन तू किया एहिठिन छेँ? कहलखिन कि कल जोड़िके खड़ा भेलखिन लाचार बहू। कहलखिन, हे दाता, हमरा दुनिआँमे कोइ नहि छी, नहि माय छी, नहि बाप छी, नहि भाय छी। हम साउस छै हमरा, एहन कठोर हमर साउस छथिन से हमरा से चालनिमे पानि अनलखिन, बिंडोरीके जरना अनेलखिन, करिया कपड़ा उज्जर करबाके अनलखिन, से हमरा भगवान सहायता करैत गेलखिन। आइ हमरा नहि जाय देलखिन घाटपर, कहलखिन हन उखियार ओगरै लए जे एकोटा उखियार कोइ तोड़ि लेतौ तऽ तोरा घरसँ निकालि देबौ। से हम कोइ नहि छी, साउस तरके पुतोहु छी, हम उखियार ओगरै लए आयल छी साउसके डरसँ। कहलखिन छठि परमेश्वरी, हे, की मङ्गमे? माँग हमरा से। कहलखिन कि हम की माँगब अहाँसँ? हम मङ्गै छी लाल। तऽ लालमे तऽ इहो अबै छै जे एगो गोदीमे लाल दिअ, एगो लालमे सोनो अबै छै, तऽ हमरा लाल दिअ। तऽ मिलजुबले कहलखिन, लाल दिअ। हिनका सोनासँ पूरा देह छाड़ि देलकनि, एकदम सोनासँ छाड़ल। कहलकै, आब तू घरपर जो, तोहर उखियार हम ओगरै छियौ, कोइ नहि एकोटा तोड़तौ। छठि परमेश्वरी हुनकर उखियार देखऽ लगलखिन। हिनका भेजलखिन घरपर। हिनकर साउस जे सँझुका अर्घ हाथ उठाके अर्घ दऽ कऽ एलखिन, एकरा देखलखिन सोनासँ देह छाड़ल। आब तऽ हिनका गरियाबऽ लगलनि, आँय, तोरा उखियार ओगरै लए भेजलियौ, तू केहन छेँ, केहन पापी छेँ, केहन नरकी छेँ? से तू कतऽ गलत काम केलेँ हन जे ई तोरा देलकौ के? कहलखिन, माँ, नहि हम गलत काम केलहुँ हन। ओकरा मारऽ पीटऽ लागल, भाग घरसँ। झोँटा पकड़िके घीचके निकालै छलए। ओ लाचार बहू जे छलखिन, हुनका पएरपर खसलखिन, माँ, हम कतऽ जायब? हमरा तऽ कोइ नहि यऽ कतहु, एकटा अहीँ छी, एकटा भगवान छथिन, से अहीँपर हम छी आ नहि तऽ भगवानपर छी। आ भगवानके नाम जे लेलकनि तऽ कहलकै तऽ जो तू, भगवाने तोरा काम देतौ। ओकरा घरसँ निकालि देलक। घरसँ निकालि देलक तऽ ई बैसिके दरवाजापर करुणा कऽ कऽ कनै छलै, हे माता, आइ एगो भाय रहितै, एगो माय रहितै, एगो बाप रहितै तऽ ई दशा हमर नहि होइतै जे हम जैतहुँ नैहरामे गमैतहुँ, लेकिन हम कतऽ जायब, आब हमरा घरसँ निकालि देलक। भगवान एकरा साउसके मोन देलखिन, छठि परमेश्वरी दीनानाथ बाबा, जे पुतोहु लग फेर ई गेलखिन, गै तू एतऽ जे कनै छेँ से हमरा सामनेसँ तू चलि जो, से तू कुकर्मी छेँ तऽ तोरा नहि रखबौ घरमे। आब कनिआँ बुझलक जे हम जे खुलता हालत नहि कहै छियै तऽ हमरा तऽ रहऽ नहि देत, तऽ हम जायब कतऽ? कहलखिन, माँ, हमर गप सुनू, हम गलत नहि केलहुँ, नहि पापी छी, नहि नरकी छी। हम जहिना अहाँ कहलहुँ तहिना हम खेतमे चारू भर दौड़ै छलहुँ, घोँघा हार लोहा डाँग लऽ के। घोड़ापर एगो अबै छलखिन आदमी, ओ हमरा पुछलखिन जे तू के छेँ जे तू एतेक रातिके बाधमे छेँ? हमर पाबनि घाटपर होइए, सभ घाटपर अछि, तू किया एतऽ छेँ? हम हुनका कहलियनि जे हम साउस तरके पुतोहु छी, हम उखियार ओगरै लए अयलहुँ यए, हमर साउस गेल यए घाटपर, हमर उखियार तोड़ि लितए तैँ। ओ हमरा कहलखिन, की मङ्गमे माङ्ग? तऽ हम कहलियै, हम लाल लेब। तऽ हमरा लाल देलखिन। इएह हमरा छी ई सोना, हम ने गलत नहि कतहु केलहुँ यए। साउस कहलकै भिनसरमे जे एखन हम नहि जेबौ, एखन हम उखियार ओगरै लए जाइ छियौ आ तू जो घाटपर। ई साउस की केलखिन? इएह घोँघा हार लोहा डाँग लऽ लेलखिन आ अहिना दौड़ऽ लगलखिन। फेर सुबहमे जे अबै छलखिन घोड़ापर चढ़िके दीनानाथ बाबा, तऽ रुकि गेलखिन ओतऽ। कहलखिन, हे हरमुरही, तू के छिएँ? तहिना से शाममे केले हन तहिना सुबहमे छेँ, हमर रस्ता छोड़। ई कहलखिन कि जे नहि, हम रस्ता नहि छोड़ब, हम पुतोहु तरके साउस छी, हम उखियार ओगरै लए हमर पुतोहु भेजलक हन, से हम उखियार ओगरै छी, हमर उखियार कोइ तोड़ि लेत तऽ पुतोहु नहि रहऽ देत। ई तऽ झूठ बाजि देलखिन आ भगवान तऽ सभटा बुझै छथिन। छठि परमेश्वरी दीनानाथ तऽ दयालु छथिन, जगतके मालिक छथिन। ई तऽ सभटा बुझै छथिन, देखै छथिन। कहलकै, थम, तू झूठ बजलेँ, तऽ माँग, की मङ्गै छेँ? कहलकै, माँ, तू की मङ्गै छेँ? कहलखिन, हम मङ्गै छी उज्जर। ओकरा मोन भेलै जे हमरा पुतोहुके सोना देलक छठि परमेश्वरी, तऽ हम चाँदी माँगलहुँ। तऽ कहलखिन कि हम उज्जर मङ्गै छी। हिनका सौँसे देह चरक दऽ देलकनि। तऽ फेन ओ घर आयल, कहलकै, आँय गै, तू की मङ्गलिही? तऽ कहलखिन, हम तऽ लाल मङ्गलियै। तऽ तोरा सोना देलकौ आ हम जे उज्जर मङ्गलियै तऽ हमरा ई चरक देलखिन। कहलखिन, माँ, कर्तव्य अपन अपन छै, जे कर्तव्य करबै सएह ने भोगबै, जे पेबै, कर्तव्य करबै तब पेबै। से हम हुनका कलपिके कहलियनि जे हमर साउस रहऽ नहि देत घरमे, तऽ हमरा पर तऽ दयालु छलखिन, देखै छलखिन जे अहाँ हमरा दुःख दै छलियै, अहाँ कोना झूठ बाजि देलियै जे हमर पुतोहु नहि रहऽ देत घरमे? तब ओ तऽ सभ देखै छलखिन छठि परमेश्वरी। इएह अहाँके कर्तव्यके फल अहाँके देलथि उज्जर। तऽ साउसके चरक देलखिन, पुतोहुके सोनासँ भरि देलखिन। जाबेर ओ छठि एलनि ताबेर गोदीमे लाल देलखिन। खुशीसँ छठि करऽ लगलखिन हुनकर पुतोहु आ साउस तऽ चरकवाली भऽ गेलखिन, कर्तव्यके भोग भोगैत रहलखिन। इएह हमर कहानी छलए। गोर लगै छियनि छठि परमेश्वरीके। हे दाता, सभके भरपूर देबै हे दाता।